रे एहि बेर होली के सीधा सादा प्लान रखने छियौ। 125 रुपया के जे रंग खरीदलू आ जे एहन ओहन रंगो नहि छै जे ककरो लगा देबै तऽ चमड़ी लेने उधरतौ। आ पूरा टारगेट पर रखने छियौ टोलक भौजी के, समाजक भौजी सबके कहि देबै, सतर्क कऽ देबै जे ओहि दिन हम आतंक फैलायब, बुझलियै ने? की बौआ, की हाल समाचार? अहाँ गोर लगै छी कतऽ पैर कतऽ गोर लगै छी। खुश रह, खुश रह। की केना होली के व्यवस्था छै? नहि नहि, ई कहलियै होली में अहाँके भोरे भोरे उठि कऽ अबीर लेब आ सब बड़का जेठका के चरण में अबीर से आशीर्वाद लेब। बड़का जेठका के आशीर्वाद से सब किछु होइ छै ने काका? हाँ, हाँ। हाँ हाँ, ई बुधना दोसर बात करै छलै, अभद्र बात करै छलै, भौजी भौजी सबके बात करै छलै। नहि नहि, कक्का सबके आशीर्वाद से, भगवती कृपा से, हमरा कक्का सबके आशीर्वाद से सब किछु भऽ रहल है। नहि नहि बौआ, तोहर संस्कार अलग छ, ठीक छ, तोहर संस्कार अद्भुत छ। बुरा न मानो, होली है। हर हर महादेव। कतऽ छियै बिन देखल पुरवाली भौजी? निकलू, आइ कनि अहाँके देखबै छी कोन बाँसक दहा बनै छै। बढ़िआँ उतावरी मे रहै ला रे बुधना, एक पैकेट अबीर ला, रगड़ि दै छै गाल मे। की बौआ, इम्हर कथी करै छ? नहि कक्का, कहलियै जे भौजी सबके आशीर्वाद लेनाइ जरूरी छै होली दिन, बड़का जेठका के आशीर्वाद। अहूँके गोर लगै छी। खुश रह, खुश रह, एनाहिते दनदनाइत रह। बाबा दादा के परंपरा छै तऽ कहलियै जे सबसँ गोर लागि कऽ आशीर्वाद दै छी। गोर लगै छी भौजी, प्रणाम, जाइ छी। अहूँके कक्का के कतौ चैन नहि रहैया, इम्हरे बौआइत रहैया। गोर लगै छी कक्का। की भेल रो दोस्त? हाँ? सुनऽ में पैर मोड़ा गेल वे। बाबू हो बाबू, फलना काकी के जे तीनू पुतोहु छौ रो बाप रो बारो, कुंभकर्ण के पितियोत बेटी सब छै रो बाबू रो बाबू। खेलऽ गेलहुँ होली, तीनू मिल कऽ तते पटकलक आ तते पटकलक आ सुता के कोहनियो लऽ कऽ मारलक। आ हे बिंदे भुतना हमरा, अरे आइयो के दिन काटना खस्सी तस्सी कतौ काटना रे। आइयो के दिन वएह अथी वाला भोजन करब, सुखा तुखा काटना कतौ। की बौआ, कथी सबके व्यवस्था होइ छै? नहि कहलियै बुधना, बिंदेश के दिमाग नहि छै ने, बड़का भोल दिमाग नहि। कहलियै आइ के दिन सात्विक भोजन होबक चाही, पूरी सब्जी दालि भात तरुआ पापड़। आइ के दिन पाबनि के दिन ई सब दोसर बात सब करी। हम कहलियै नहि नहि, की काका गलत हाँ कहलियै? ठीक छै, ठीक छै। सात्विक भोजन हेतै तऽ हमरो सबके हेतै व्यवस्था। आहा। हाँ, तोरा में तऽ ज्ञान के भंडार छै बौआ। चल आगा जाकऽ बड़का बनबा अहीं आदमी। अहीं अहीं सबके आशीर्वाद छै काका। नहि बुझलहुँ, आब ज्यादा आगा नहि जायब, नहि तऽ गिर पड़ब, बुझलहुँ? एते दिन के बाद एलहुँ हँ गाँव में। अहाँ जकरा अंगना में जाइ छी होली खेलऽ लए, गेटे बंद कऽ लिअ भौजी सब। एहनो कहूँ होली भेलैए? जाहि होली में उठा पटक नहि भेल से होली भेलै? चारि पाँच टा भौजी लग गेलहुँ, सब गेट बंद कऽ लेलकै जेना हम आतंकवादी रही। चल, कोनो बात नहि, चल उम्हरे बड्ड चल। काबिल भौजी सब भऽ गेलियै। ए हमरा तोरा घरमे भौजी तौजी छौ एकोटा बाँचल? नहि नहि, हमर भौजी के एलर्जी भऽ जाइ छै, रंग तंग नहि खेलै छै। बाप रो बाप, कतऽ से आयल छौ? अथी सँ पुर के परी छौ? भरि दिन माटि मे हरै छौ से एलर्जी नहि होइ छौ? बाप रे बाप, सब भऽ गेल काबिले भऽ गेल ने रौ सब भौजी। हमही भऽ गेलहुँ आतंकवादी जे सब जाइते मात्र गेट लगा लियै। रंग तऽ डाल गे, हम जे अनने छी रंग से कोटा तऽ पूरे देखै छियै कखन तक थमै छै। होली तऽ खेलिए कऽ जायब हम एहि बेर।